नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हरितालिका तीज देशभरि मनाओल जा रहल संबंधी प्रसंग। आइ हरितालिका तीज देशभरि धूमधाम के संग मनाओल जा रहल अछि। भाद्र शुक्ल तृतीया के दिन में मनाओल जाय वाला हरितालिका तीज पाबनि देवादिदेव महादेव के पूजा आराधना क श्रद्धा आ निष्ठा पूर्वक मनाओल जा रहल अछि। भाद्र शुक्ल तृतीया में व्रत बैस क शिव पार्वती के पूजा उपासना केने में पति दीर्घायु, पारिवारिक सुख, शांति आ कल्याण के प्राप्ति होबाक धार्मिक विश्वास रहैत अछि। सत्ययुग में हिमालय पुत्री पार्वती गौरी घाट में बैस क तपस्या क क श्री महादेव पति पाओ कहि क वरदान पौने विश्वास में ई व्रत शुरू भेल पौराणिक मान्यता रहल अछि। देश के अन्य ठाम सब में जेहने पछिलका समय मधेश के क्षेत्र में समेत तीज पाबनि तामझाम के साथ मनाओल जा रहल अछि। पति के दीर्घायु के कामना क पहाड़ी समुदाय निष्ठा आस्था के संग मनाओल जाय वाला ई पाबनि आ मधेसी महिला सब समेत निष्ठा पर्व के रूप में धूमधाम के साथ मनबैत अछि। जनकपुर में दुनू समूह के महिला सब एक दोसर में घुलमिल भ क हर्षोल्लास के साथ नाच गान करैत तीज पाबनि मनाबि रहल अछि। एक दोसर समुदाय के महिला एक ठाम में आबि क तीज पाबनि मनाबऽ लगला के बाद समुदाय बीच आपसी सद्भाव आ समन्वय बढ़ैत जा रहल आ महिला सब हर्षित भेल ममता मगर बतौलनि अछि। तीज के अवसर में प्रत्येक वर्ष जकाँ एहि वर्ष समेत गणेश युवा कमिटी राम मंदिर आगू तीज विशेष कार्यक्रम के आयोजन केने अछि। ओतऽ पहाड़ी आ मधेसी समुदाय के महिला सब संयुक्त रूप सँ नाच गान आ शुभकामना आदान प्रदान करैत ई पाबनि सामूहिक रूप सँ मनबैत छथि। कांग्रेस प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा पार्टी के 14 महाधिवेशन में महामंत्री पद में उम्मीदवारी देबाक घोषणा कयलनि अछि। बृहस्पति दिन सुंदरी जल स्थित बीपी संग्रहालय में पहुंच क शर्मा महामंत्री पद में उम्मीदवारी घोषणा कयलनि अछि। नेपाली कांग्रेसक संस्थापक तथा जननिर्वाचित पहिल प्रधानमंत्री बीपी कोइराला के 108म जन्म जयंती के अवसर पारि क शर्मा बीपी लंबा समय बंदी जीवन बितौने सुंदरी जल में पहुंच क अपन उम्मीदवारी घोषणा कयलनि अछि। ओहि क्रम में शर्मा 15 वर्ष लगातार कांग्रेस के सरकार संचालन के परिकल्पना के साथ स्वयं महामंत्री में उम्मीदवारी देने जानकारी देलनि अछि। बीपी कांग्रेस के लगातार 15 वर्ष सरकार के नेतृत्व कर लगौने देश के आर्थिक समृद्धि होब सकबाक आ जनता के जीवन स्तर समेत ऊपर उठ सकबाक धारणा रखने छलनि ओ कहलनि। वही मंत्र के आत्मसात करैत प्रवक्ता शर्मा अपन उम्मीदवारी बीपी केने कल्पना विकास के मॉडल साकार करऽ के लेल रहल धारणा रखने छलनि। अमेरिकी सहयोग परियोजना मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी के उपाध्यक्ष फतिमा सुमार अपन भेंटघाट शुरू केली अछि। बृहस्पति दिन भोर में काठमांडू आयल ओ नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली के भेंट कर हुनक निवास बालकोट पहुंचल छली। हुनका संगे एमसीसी के नायब उपाध्यक्ष जोनाथन ब्रुक्स समेत हुनका संगे ओली निवास बालकोट पहुंचल छलथि। छलफल में एमाले थाई कमिटी सदस्य विष्णु रिमाल, विदेश विभाग प्रमुख राजन भट्टराई लगायत सबके समेत सहभागिता रहल छल। नेपाल के 4 दिवसीय भ्रमण के लेल अमेरिकी सहयोग नियोग मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी के उपाध्यक्ष फतिमा सुमार काठमांडू आबि गेल छथि। ओ आइए कतार होइत काठमांडू पहुंचल छथि। नेपाल में अमेरिकी अनुदान सहयोग संबंधी एमसीसी परियोजना के प्रगति बुझबाक सिलसिला में उपाध्यक्ष सुमार काठमांडू आयल स्रोत बतौलक अछि। नेपाल में एमसीसी परियोजना स्वीकार करबाक कि नहि करबाक के बहस भऽ रहल समय में हुनक ई भ्रमण के जिज्ञासा के साथ देखल जा रहल अछि। 4 दिवसीय नेपाल रहबाक क्रम में उपाध्यक्ष सुमार एमसीसी परियोजना कार्यान्वयन के अवस्था के विषय में प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा, अर्थमंत्री जनार्दन शर्मा लगायत विभिन्न राजनीतिक दलक शीर्ष नेता सब संगे भेंटघाट करबाक कार्यक्रम अछि। हुनक आगमन आ एमसीसी के विरोध में होबऽ सकयवला प्रदर्शन के लक्षित क काठमांडू में सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल अछि। बृहस्पति दिन भोरे से सीनामंगल, थापाथली, नया बानेश्वर, पुतली सड़क, माइतीघर, महाराजगंज लगायत के स्थान में नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी गण के टोली व्यापक परिचालन कयल गेल अछि। सन् 2019 में कार्यान्वयन होबऽ पड़बाक एमसीसी परियोजना नेपाल में राजनीतिक खिंचातानी के कारण एखन धरि समेत अगाडि बढ़ नहि सकि रहल अछि। नेपाली सेना प्रधान सेनापति प्रभुराम शर्मा कार्यभार सम्हारने छथि। शर्मा अपन पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण केलाक बाद कार्यभार सम्हारने छथि। एहिसँ आगू राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी नेपाली सेनाक प्रधान सेनापति प्रभुराम शर्मा के दर्जानी चिन्ह प्रदान केने छली। राष्ट्रपति के कार्यालय शीतल निवास में आयोजित ओहि कार्यक्रम में प्रधानमंत्री शेर बहादुर देवा, प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा, सभामुख अग्नि सापकोटा, राष्ट्रिय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा समेत सहभागी भेल छलनि। अगिलका प्रधान सेनापति पूर्णचन्द्र थापा के 3 वर्षीय पदावधि भादो 24 गते सम्पन्न भेला के बाद शर्मा प्रधान सेनापति बनल छथि। शर्मा के राष्ट्रपति भण्डारी 19 भादो में प्रधान सेनापति में नियुक्त केने छली। पदावधि समाप्त होबसँ 1 महीना आगुए अर्थात साउन 25 गते से हुनका घर छुट्टी में बैसल रहितो ज्येष्ठता के आधार में शर्मा कायम कायम प्रधान सेनापति के जिम्मेवारी पौने छलथि। नेकपा माओवादी केन्द्रक प्रवास समन्वय कमिटी के इंचार्ज नारायण काजी श्रेष्ठ यथास्थिति में मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी पास होबय नहि सकबाक स्पष्ट केलनि अछि। बुधदिन पार्टी के प्रवास कमिटी के वर्चुअल माध्यम से भेल पदभार हस्तांतरण तथा नया नेतृत्व के स्वागत कार्यक्रम में बजैत इंचार्ज श्रेष्ठ यथास्थिति में एमसीसी पास होबय नहि सकबाक संकेत केलनि अछि। देश के सार्वभौमिकता के दांव में रहिकऽ माओवादी केंद्र कोनो समेत संधि समझौता नहि करबाक हुनक कहब छलनि। तहिना इंचार्ज श्रेष्ठ 5 दलीय सत्ता गठबंधन के तोड़ विभिन्न षड्यंत्र भऽ रहल बतबैत ओहि प्रति सचेत होबऽ समेत नेता कार्यकर्ता सबके आग्रह केने छलथि। सिरहा में ट्रक में पिचा कऽ एकटा युवक के अस्पताल में शंकास्पद मृत्यु भेल बताओल जा रहल अछि। मिर्चैया नगरपालिका 3 के 24 वर्षीय संतोष उड़ाव के बुधदिन दोपहर में अस्पताल में शंकास्पद मृत्यु भेल बताओल छल। मिर्चिया स्थित शौर्य सीमेंट उद्योग परिसर ट्रक में पिचा कऽ संतोष के इलाज के क्रम में मिर्चिया स्थित मंगलम अस्पताल में लाओल गेल छल, मुदा हुनक अस्पताले में जान गेल बताओल गेल अछि। संतोष के पीछा वाला ट्रक अस्पताल के मालिक एक्केटा अछि। संतोष समेत मंगलम अस्पताल के मालिके के दोसर ट्रक चलबैत छल। नेपालक राजनीति आ साहित्य में महत्वपूर्ण योगदान देने प्रथम जननिर्वाचित प्रधानमंत्री बीपी कोइराला के 108म जन्म जयंती विभिन्न कार्यक्रम का आइ देशभरि मनाओल जा रहल अछि। बीपी जयंती के अवसर में कांग्रेस भातृ एवं शुभेच्छुक संस्था सुंदरी जल स्थित बीपी संग्रहालय में संग्रहालय देशभरि विभिन्न कार्यक्रम सब कऽ रहल अछि। कांग्रेस 14 महाधिवेशन संगे बीपी जयंती समेत मनाबि रहल अछि। एहि अवसर में बीपी संग्रहालय कांग्रेस प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा के प्रमुख आतिथ्यता में विशेष कार्यक्रम के आयोजना केलक अछि। एहि वर्ष समेत नया वेरिएंट सहित के कोरोना वायरस संक्रमण के जोखिम कायम रहला के कारण भौतिक दूरी कायम कऽ मास्क लगा कऽ वा जूम प्रविधि के माध्यम से कार्यक्रम कर कांग्रेस आह्वान केने छल। आब इंटरनेशनल न्यूज। अफगानिस्तान के मानवीय सहायता स्वरूप 3 करोड़ 10 लाख डॉलर देबाक चीन घोषणा केलक अछि। पाकिस्तान के पहल में आयोजित अफगानिस्तानक पड़ोसी देश सबके विदेश मंत्री सबक वर्चुअल बैसार में चीनिया विदेश मंत्री वांग यी उ सहयोग घोषणा केने बताओल जा रहल अछि। तत्काल के आवश्यकता के ध्यान दैत खाद्यान्न, जार के सामग्री आ खोप के लेल सहयोग उपलब्ध करेबाक वांग बतौलनि अछि। ओ चीन अफगानिस्तान के पहिल बेर में 30 लाख डोज कोरोना खोप समेत उपलब्ध करेबाक निर्णय केलक अछि। तत्काल के मानवीय आवश्यकता पूर्ति आ अराजकता अंत करबाक लेल चीन तालिबान सरकार के सहयोग देबऽ लागल चीनिया विदेश मंत्री वांग के कहब छलनि। वर्चुअल बैसार में रूस आ भारत बाहेक अफगानिस्तान के पड़ोसी देश सभक विदेश मंत्री सबके सहभागिता छलनि। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।